दैया गे दैया। चलि एला। हाँ हो, चलि एलियै। कनिका पानि पियाबऽ हो ला। ओहन पानि जा लऽ लिअ। कनि एना ने ओते बाड़ी मे से खटि कऽ एलियै। तऽ देखै छियै ने तते काम कर छौ ने। आइ ओतऽ काम के करही ह? तू बहुते बड़का काम कर छ घर में। फूलबती या फूलबती, वह देखियो भाई की करैया। फूलाबती के का नाम है? फूला देवी नाम है, फूलोबती ना। तऽ हम प्रेम से अपन कन्या के नाम देने छियै बत्ती, तऽ कथी भऽ गेल तोरा गड़ि गेल बत्ती? हमरा कहिया करते बत्ती? ओना कैला करै छै से देख, देखियो फूलबती केना करैया अहाँके भाई। हम कहै छियै हम चलि जेबै घर पर, तऽ अहाँ कहै छियै रहि जाउ 4 दिना 5 दिना। अहाँके भाई के उछन्नर हमरा नहि सहल जाइ। तऽ कैला घर में धरना गिरल तऽ जाके अपना घरे रहबे ना। धरना कथी तोरे कथी के हल्ला है? कथी भेलै? देखियौ ने फूलबती काम कऽ के एलियै बाड़ी से खुद पीला कऽ पूरा कोबी कमेलियै। हाँ। आ कहलियै कनि एक लोटा पानि पियाउ, तऽ कहै बलू अपने से लऽ लू। उ बच्चा है, ओकरा से अहाँ कथी मांगो? ऐसे निक अपने लऽ होतै अयबै। होतै ठीक रह। तो पता है उ केहन है, तैयो फूलोबती आ फूलोबती। अरे, तोर आनंद आनि दिए नहीं सकी छै। तऽ ओ अपना घरे जा के रहते कि हमरे घरे सब ना धरना गिरौता है? तू बुझै छै न। हाँ। देखै छी अत रह तो कते काम कऽ दे हो। हाँ। अपना घरे चल के तो के कह देतो? आय हम सब जे चल जबौ, तोरा बाबू के केना हेतो आता? आय गाय माल भैंसी खेत पथार घर के काज आय के कह देतो? तऽ देखबे कर छी ना कते काम करे से। ले। की लेलियै? हमरा ला कहाँ लेलियै? पहिले नहि बाजल भेला फूलबती अहूँ के? हमरो प्यास लागल, कनि पानी आनि के जान गेलियै जहिया से बियाह भेलै तहिया से कोन ई नौकरी मे हम लागि गेली। घर मे रह 17 गो काम धंधा करै छै। यहाँ ना काम कर निमन रहत। देखली ही एके बाजी कहलियै तऽ गेलै ने पानी आने ला। आय आ तोरा तोरा कहतियो रे भाई पानी आनि दे तऽ आनि देती? आय बात करे। खाली अपने घर वाला के पक्ष लै छी जब ना तभी। पियालू धर। आया कथी भनसा बनेबै ये फूलबती? आय कथी खाना बनेबै? कथी है से है बनाओ ना जे कहाँ ऐसे। कुछ है घर में, खाली आलू है। तऽ जाओ सब्जी लेने आओ तहन बनाओ। हाँ, लेबो करिए हम ही करबो करिए हम। ये घर में हम कथी छियै, गार्जियन छियै कि की छियै? अहाँके गार्जियन नहि बनेने छी हम। कथी जहन के गार्जियन गार्जियन? एते बड़का गार्जियन बनेने छी तऽ खानो नहि बनेबै? काम धंधा के गार्जियन हम छै, ढौआ करू के धंधा तऽ अहीं करै छी। तऽ अहाँ बुते ढौआ करी नहि सम्हरै है ताहि ला हम तऽ करै नहि छियै। सम्हरे कहने ओते ओते घास सम्हारि लै छियै, ओते भारी कोदारि खुरपी सम्हारि लै छियै, ढौआ कहने नहि सम्हरी। आ सब जिम्मेवारी अहीं के दऽ देब तऽ अहाँके भारी नहि हेतै? तऽ पैसा के जिम्मेवारी हम लऽ लै छी ना। एना करू ने, हम चलि जाइ छी, अपने घरे रहै छी आ अहूँ चलू ओते भले ही रहब। के भाई के हम हमरा जाइ तऽ छी अपने माथे घरे रहि दुखाइत जायब। रहे, मन एते खराब भऽ जाए। अहाँ कहै छी जाइ जाइ लए, हमर मन खराब है की कही। जाँच दह ने दीदी के। हाँ तऽ तू आई का खाइ आल छ? ई सार तऽ कोनो कर्म आ तू ना कोन कर्म? देख, देखै छियै माय गे। फूलबती कहू या नाम हम केना ससुरा वास करबै? फूलबती कुछो काम करै छै लटकि जाइ छड़ा हाथ बुझि गर्दै के पलटि जाइ। छोट है ना, मायालु है, प्रेम आ? है, ओहने दुलरुआ है ओहने। एहन मजा। हाय रे हाय फूलाबती खाली होइत रहे जबी तभी हाय रे हाय फूलाबती। देखै छियै? तऽ कथी हाय रे हाय पिपही? जे काम धंधा करै छ ने तऽ तोहर नाम के कहते लियो? हाँ। तऽ हाय रे हाय पिपही कहतै? या सुने ना। फेर खाना नहि बनेबै तऽ कथी ठूसबै? दालि चढ़ाउ ने, भूख लागल है। दालि चढ़ाउ, आलू के चटनी बनाओ आ जे हेतै से बनाओ। कनी तू तऽ खाली जखन तखन खाली मजाके करैत रही। तऽ मजाक करे वाला तऽ मजाक नहि करते तऽ कथी करते? तऽ जखन तखन कहाँ टोकनी नहि मतने छियै? नहि। एना करू, अहाँ सुति रहू, अहाँके हाथ पैर जोति दै छी। हाँ तऽ ठीक है ने, जा तो ना। बज्जर नहि गिरल है अहाँके? कथी कैला भेलै? जबरदस्ती मुँह से आगि निकलाबै छी फूलबती? मुँह से कहूँ आगि निकललै तऽ आब ने धुधुओ अबै छियै यहाँ तऽ धुधुओ अबै छियै। तऽ धुधुआउ ने तऽ। झरका दै छी अहाँके। ई जे कभी तापी भी भाय है तकरा ने झरका देली तऽ ई अपने झरकाओ अपन मुँह के, कारी कटल मुँह के। देखू ओते चिकन मुँह मे खराब वर्ड नहि राखू से कहि दै छी, नहि तऽ मारब गोरहन्नी से हम पूरा मुँह के छौआ थौआ कऽ। मिश्री राखू मिश्री आय। देखेबो बाद में। कथी देखेबा हौ? आँय, तोरा घर मे हम रहै छियौ, कोनो बैठ कऽ खाइ छियौ? तऽ करबो तऽ खेबो नहि तऽ कथी? या फूलोबती। आय। या या न कथी सब करबै कनिका कहू न। ये दाल भात आलू के चटनी कहलू न भऽ गेलै त तिलौरी छानि ले। आ तऽ पजरि गेलै काँय टोकना उकना या। कल पर मैच के लाउ न जाउ न। क्या तैयो हिनका मन करैया कोन कुकरम केली जे बियाह दान कऽ लेली। माय ने हमरा ओना कहै छलैया ई कर वो कर, कहलकै भलो बहु होतो तऽ सुधरि जइहे, आ बहु तऽ आरो बिगाड़ देलकै चूल्ही चौका में हाँ फुका तो देलकै। सुधारे रहल छियै ने काम धंधा करके। आय सुधार तऽ रहल छी, आब कते सुधारबै तो। कनिया गोर लागै छी। अच्छा नीके रह, खुश रह। खबर नहि केलियै। गोर लागै छी बाबू। अच्छा खुशे रह, खुशे रह। खबर कहाँ कैलियै अहाँ? एना भऽ गेलै कि आब असगरुआ लोक, कहलियै आब घरोके काम काज करै लए दिक्कत होइ छै, कहलियै की फोन करी जाइ छै के बाद भेटिए लेबै ताहि दुआरे। आ छौड़ा कोना गेलै? छौड़ा है बाबू, कम से कम आवत खाने एको बारी फोनो कर देती तऽ हेतै ने। आ हमही आबि गेलियै तऽ नहि भेलै? छौड़ा छौड़ा चूल्ही पर देखै छियै। हाँ खाना बनबै है दाल भात आलू चटनी, अहूँ खा के जायब न बैसू न। नहि ठीके है, लड्डू से भेट लै छियै। बौआ अरे लड्डुआ। आय जा बाबू, गोर लगै छियौ बाबू। नीके रह, लेकिन बौआ तू चूल्ही पर कथी करै छी रे? आँच पजारै छलै, हमरा माथा दुखाइ छलै ने तऽ हम कहलियै यहीं पजार। यार तऽ हमर बियाह करा देला से सब तरह बात से आफत भऽ गेल। अरे तोरा घर में कहै छियौ बौआ रो कनी चाय बना दे तऽ तू मानै नहि छा, बुझलक कि? आ ये तऽ ससुरारि में आबि के सब काम करै छा, कनिया एना बैसल हुआ तू काज के ते नीमन लगे हो। हम कते दिना कहलियै जे हम जाइ छी, हमरा बाबू के बड़ याद अबैया, तऽ कहै बालू एतऽ रहू 4 दिना, रसू बसू तब हम ओतऽ रसब। बाबू हमरा ना हेडेक है कि बड़ माथा दुखाए है, डॉक्टर कहने 2 साल आराम करेला, तेला कथी कहलिए कहलियै? 2 साल आराम करेला कहने। देखलहुँ तऽ कनिया मानि ले तऽ बियाह केला तऽ सब दिन तू माइये घर में कते दिन रहब? हमरो ओतऽ रात पार देखऽ पड़ै छै ने छौड़ा। आ तू नहि जाइ छह, नहि जाइ छह, छौड़ो के जतऽ राखि लेने छह घर जमाय, ई बढ़िया बात छै से कहब। ये भगवान, बियाह काल में कहने छलै कि एकेटा बेटी है आय तऽ घर जमाय रहऽ पड़तै तऽ बौआ रो कखन तक अलग से करू। छोड़ ओकरा, अतिया या उतार लो या से अतिया तऽ जाइ लए कहै छह? तू एतऽ या न। ठीक है जाइ। कह तऽ की सोचने छलू, की भऽ रहल छै? छौड़ा से सबटा नौरपन करा रहलै कनिया, किनको विचार नाम के चीज छै? देखै छह? हाँ अरे या नहीं नी जाउ ने जाउ ने। एतऽ बैस। तोरा हमरा ई कह जे घर में ने, ने माई छौ ने कोई छौ, हैं बूढ़ बाप के तोरा कनिको दया माया लागै छौ कि नहि से कह। हाँ नाम लैत रहे कहियो काल। हे तऽ नाम लेला से होतै? हमरा के पका के खिएतै ओतऽ? देख एके गो बात कहै छियै, जे सोचने रहा ने से तऽ तोरा भऽ गेलो। धन सम्पत्ति तोरा चाही ने, घर जमैया राखि लेलको, आब एकरे जिंदगी भरि सेवा करै छियै, सम्पत्ति पूरा तोरे होत। मरि जेबा तऽ टाँगि कऽ लऽ जाय जमीन जथा मुड़ी पर धऽ कऽ। अरे तो तोरा से बात बुझऽ पड़ै छै ने। हमरा कथी बुझतै? एक लतवा घर में कैले हमरा करेला, 5 लतवा रहते कनी सारि रहते, हे कनी सारो भगवान, सार रहते, एकटा सीताराम। बंठा सार रहते, आ वो जखने तखने हुरपेटी। हमरा बंठा तू नहि कह। देख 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 देखै छियै मजाक है रे सार जी जामे कनी। एनो कतौ मजाक भेलै केहने कनिया? मजाक आ है? मजाक में छौड़ा टानी लबर मरि गेलै तब कोन मजाक करतै? कखन से करतै मजाक? बौआ रे हे देखी, हाँ आब हम हमर बुद्धि नहि होइ छै कुछो, बुझली कि ने? हम काम काज में नहि सकै छियौ जे चल हे, हम तोरा लैए खातिर ताहि दुआरे एलियै, फोनो नहि केलियौ। चल अपना घरे रहिए, कनिया सनिया सबके कही। चलू चल चलू, कपड़ा लगाओ, चल हैं बैग उग लिया चल। माथा फाड़ल जाय यो माथा। देखी तऽ ओना कैला नटुआ नाच नचबैया हमरा। की कहू बाबूजी, बाबूजी अब देखू ने 1-1.5 साल ला बाबू, आरो ला, ठीक पानि पी। रहतै ताहिके बाद आबै। ठीके छै बौआ, भक्कर आयल छली पिए के। पी कऽ आबि गेल छ? हाँ पी के आयल छी बौआ रो, आब हे बेसी देर नहि कर, चल न कनिया के कही बंद चल तैयार। बाबूजी हे आब 1.5 साल रह दू न ताहिके बाद हमर बीमारियो ठीक भऽ जेतै। हमरा हेडेक है की। कते तोरा बेमारी भऽ गेलौ गै? यानी या कथी भेलै? हम तोरा कहै छियौ जेबही तऽ कथी भऽ जेतौ बुढ़बा अकेले हाथ झरकबही। हम नहीं जेबै ओतऽ, जेबै तऽ सब काम करऽ पड़तै, हमरा नहीं हेतै बुझले। हमरा बार बार मन खराब होइए, हम नहीं बड़ सुकुमार छै गै, तऽ ना। सुकुमार के बेटी हो बाप। आँय एना कर तो अखनी जा, हाँ तो अखनी जा, हम एहिठाम रहै छी। हम असगर जेबो रौ। तऽ जा न, जा न, करबह पीपी कथी? के लऽ जा पीपी के। नहि ए, कनिया, ओकरा ने कह देला जा देतै बुढ़वा अकेले ला झरकबिहे, ओतऽ आरो काल भऽ जेतै ओतऽ। उ बेसी नहीं खाए ले, एते एते मात्र खाए, नहीं खाए बेसी। ले बौआ, तऽ आब कथी करबो हम? हाँ। कहबे करबो ने। हँ तऽ हेतै करबा बाबूजी कथी जा। गोर लागि। हम तऽ आयल छलियै, कहली जाइ छै बेटा पुतोह एगो के संगे एक बेर आरो लऽ कऽ जायब। फुलवती गोर लागि लियौ हमरो से। नहि नहि, भेलै कनिया, भेलै भेलै। गोर लगै छी बाबू। ले निके रहल तऽ बौआ, ले तोरा सबके जा मन छौ सएह कर। हमरा सबके मन नहीं है, तू अपने फसेल जे बलू ओतऽ जतै तऽ संपत्ति, तऽ संपत्ति लेल नहीं आबै जाए। के आबै के हेतौ तऽ अभी आब कथी कहबो हम? हेतै आब बाबू। असगरे हमरा जे क्रम में लिखल है, उ तऽ भोगैये पड़तै ने, ले। आइयो केना बजै छली बाबू के सामने में? चलि गेलै। बाऊ है तऽ बेसी बजै चढ़ि के। तऽ तोरा सासुर वास करऽ के हो कि हमरा सासुर वास करऽ के, से कह। अहाँके कहने छलै बाबू कि एकेटा है हमर बेटी, अहाँके घर जमाय रहऽ पड़तै। हम तऽ बड़ा घर जमाइ मान रहऽ गेली। पड़तै, हम कुर्सी लगा कऽ बैठे छियौ, तू खाना बनो पीना बनो तऽ बैठ कऽ खाइ छी। से नहीं है, अकेले बेटी छी, बाप महतारी के दुलारी छलियै, बुझलियै? आ एकोटा काम नहीं कराबै छलै हमरा महतारी बाप। बड़ दुलारी, बड़ दुलारी, मन तऽ करही लऽ कऽ मुड़ी पर बजाइ। भनसा जल्दी कर। भूख लागि गेलै यौ, जाइ छी। बेसी शान नहि देखाबऽ से भूख कहि लागि दै गेलै, छियौ। जल्दी करू। हाँ जा ना, ये अपन भूख तऽ चूल्हिए फूक आ दोसर के भूख तऽ माथा दो। बना कऽ दै छियौ तोरा खाइ ले। आँय, हमर बाबू ओते दिन पर आयल छलैया तऽ सीधा ओहिना पठा देलकै। बूढ़ बाबू, हम तऽ एकरा डरे कहलियै जे ई फेर डटतै, फेर बजतै केना कऽ। हम बुढ़बा के कहि देलियै जाउ अकेले। हमर बाबू हाथ झरकबैत होतै, खाइत होतै। बेटा के बियाह केलकै जे पुतहुआ से सुख हो, पुतहुआ जाय है। ई पुतहुआ एते तकलीफ दै हमरा बाप। अरे किया ना करै छी ने, खाना बनेबै आ नहि खाय देबै। आ ई सब दिन के हम आइ नहीं हम कुटलियै बढ़िया से चुरलियै तऽ फेन की ई कथी बुझे है हमरा? हम कोनो एहन ओहन मर्दाबा गे कतऽ गेलै निकालिया नी? कथी भेलै? तो कह भल मानसी काम से जे बेटा जन्मल के तकरा सुख नहीं आ बेटी जन्मल के तकरा सुख। कथी भेलै अहाँके? तो हमरा घरे जाय छै कि गोरहनी के चोट दियो मुड़ी पर। हम नहीं जेब। नहीं जे तो तो कैला नहीं जे, तो कैला नहीं जेबा भई भोमरी, तो कैला। बुआ दीदी के केले मार था। हमर घर वाली, हमर घर वाली आ तोहर के, तोहर के हैं मोर गोर हसम रखिन ते अखनी हम एकरा सन के मत चढ़ गेलै बुढ़ा सन चढ़ा के सन चलि की गेलै। ना बेटा एहन होबा के चाही, बुझले? तोरा भाई के बियाह हेतौ आ ओ जे ओते रहि जेतौ तऽ माय बाप मरतौ कि नहि मरतौ? टंगनिया ने मुँह- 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 बाप रे, गाय के हट करा। हटि कऽ या ना, या ना, हटि हटि जाइ छी। माय गे। दियौ दियौ दियौ, छोड़ि दै छै तऽ छोट सार छै तऽ छोड़ि दै छियै। जते माया प्रेम करू मुड़ी पर चढ़ि जाय। तू पहुना तो तै द्वार छोड़ दे छै, दाइ देखा दे छै। ए पहुना दुआरे जे छोड़ि रहितै तेहन घर के स्थिति नहि रहितौ। आयो तू काली देखबा। दुर्गा के ले सवारी अहाँके मुरी में। काली दुर्गा कैला ने रहते सवारी? तो हमरा घरे जाइ छै कि हम जइय? तो ही रह घर में, हमरा एहन बहु नहि चाही जे हमर सुखे ने देखत, तकरा घर में हम रहब कथी लागे? केना? हैं? तो जल्दी से सामान लै छै कि हम जइए? हम नहीं जेबै। नहीं जेबे, नहीं जेबे, तो तो नहीं जेबे। गे भाई। तो नहीं जेबे, दिया गदई आ गई। टूट जाते होगा डार। टूट जाता है डांड, लोहा पाथर लेने है। नीक मन से कहे नहीं फकरा में जे सीधा अंगुरी से घिउ नहीं निकले तऽ टेढ़ करऽ पड़ैए। यह बात हमरा पहिले करऽ पड़त पड़ि रहितै, पहिले हे कयने रहितै तऽ हमर माय बाबू ओते दुख में नहि रही। बुढ़बा केना चूल्हा फूकै कहिता, बेटाके बियाह लोक कैला करै है? आँय, कैला करै है? बात समझ न गए हे हरे थुथरी, बात समझ न, बात समझ। समझ गेली हम। ई तो कतबो करबे तऽ ई अपन घर नहि हो। अपन घर तऽ ससुरे कहेतौ। तऽ धन ककरा ला जमा करै छै? माफ कऽ दू, हम जेबै। जो सामान ले, सामान ले, चल निकल। खै खौ की कही के एकरा मने कहते तो तो कथी करबा? तो घर पर रह, चूल्ही फूका खा, तब पता चलतो जे केना होइ खाना बनबऽ में आ नहि बनबऽ। चटकार मार कहाँ चार खाइ छला विचार धो कऽ चार है धो कऽ पी है। निकलो जल्दी से, या चलो जान। ये तो कथी कर जाके चूल्ही फूकबा के जान। क्या चूल्ही फुका कर जीजा सा बना के खाइए फीजा। चल चल निकल, गाड़ी वाला के फोन करऽ पड़तै। तो कतऽ जेबे? तो कतऽ जेबा? अपना दीदी जरे जेबे। दीदी जरे तो घर पर रह ना, चूल्ही फुका ना तो। गेले बुआ, अपना कोई- दीदी जरे जेबे। गे दैया, एहिठमन एते रास रस में तो हमरा घर पर जाकर घर के बिगाड़ देबा। तो तो अहिया रह, रक्षा बंधन में भाई टीका में आया बिहा एते रह। अभी तो या my गे रे, तू रो ना, हम लिया आबो बाद में। रह बाबू जरा, रही हम आबो। बैठ ये बैठ, 10 मास नहीं हुआ दवा तोरा। चल। गे दीदी, आबू जेबे। या my गे, चल तोरा चाय खा। गर्दनी हमने गेले गए, ई मिर्चाई हो, लौंगिया मिर्चाई। चलो चलो। लौंगिया मिर्चाई है। रे भाई, निक से रहिए। चल, चलो ना, चलो ना। एना कर ने, अपना सब चल, पछा पछा तऽ गाड़ी पर चढ़ा दे। हे। चल।